जन हनुमान जी भऽ गेलखिन। यहाँ के मंदिर के मने भोला बाबा के मेन भऽ गेलै ई। तऽ केहन छी अहाँ सब समस्त मिथिला के हमर प्रणाम। हम राजू झा। तऽ आइ हम पीछा में अहाँके देख सकै छी अहाँके रनबे के मंदिर है भोला बाबा के। चलू पूरा मंदिर देखायब, अहाँके मंदिर के कैंपस देखायब, भोला बाबा के अहाँके देखायब, दर्शन करायब। तऽ चलू वीडियो में बनल रहब लास्ट तक, चलू देखाबै छी सबटा। कनी देखियौ अहाँके ई मंदिर के कैंपस है। अहाँके अहाँके एकटा कल है एगो सामने में देख सकै छी, एगो छागरो चढ़ि रहल है। आ देख सकै छियै, देख सकै छी एते पिछला बेर जग भेल छलै, आइए साल भेल छलै जग शुरुआते महीना में। एकटा अहाँके बरगद के पेड़ है अहाँके आगा। देखियौ चचा सब गप कऽ रहल छथिन, अपन करऽ दियौ हुनका गप। चलू मंदिर के अंदर जाइ छी। देखियौ या मंदिर के अहाँके मेन गेट भऽ गेल ई। एते से एंट्री लेबै। अहाँ गेट खोललियै, हम एंट्री लऽ चुकल छी। देखियौ अहाँके ई अहाँके छोट मंदिर भेल अहाँके भोले बाबा के, ई अहाँके शनिदेव के भऽ गेल। देखै छी जय शनिदेव की। देखियौ शनिदेव के मंदिर है ई। ई अहाँके भऽ गेलखिन, हँ हिनका नाम नहि पता चलि रहल छनि, अहाँके करीबसँ देखा दै छी। तैयो अहाँ सब कमेंटमे बतायब कोन देवता छथिन। देख लियौ साफ नहि दिखा रहल। ई अहाँके भऽ गेलखिन नन्दी जी। देख सकै छी कते सुन्दर लागि रहल छथिन। आशीर्वाद दियौ। छोटू कैमरा पकड़ ने। देखियौ ई अहाँके नन्दी जी के भऽ गेलै छत ऊपर में। देखियौ अहाँके मंदिर, देखियौ कते सॉलिड मंदिर छै अहाँके, कते पूजनीय मंदिर अहाँके भऽ गेल। देख सकै छी नीचा से लऽ कऽ ऊपर तक देखा दै छी अहाँके। ई अहाँके भोला बाबा के मंदिर छै। देखियौ ई मंदिर अहाँके बहुत दिन से अइ। जाइ छी अंदर में, देखियौ चलू चलू अंदर में एंट्री कऽ गेलहुँ हेँ। ई भऽ गेल अहाँके मने ई मंदिर से जस्ट आगाँ वाला। देखियौ एतऽ एल ई डी स्क्रीनो लागल छै, टीवीओ के व्यवस्था छै। देखै छी चला कऽ चलै छै कि नहि। ओ टी वी ओपन नहि भऽ रहल है, नहि पता की कारण छै, छोड़ियौ। तऽ देखियौ अहाँके ई आरती श्री अम्बे जी की छै। ई छै फूल पूजा लए छलैया लागै शामके आरती लए। देखियौ भोला बाबा सबके तस्वीर, पंखो लागल छै। चलू घंटी बजा के अंदर प्रवेश करै छी। जय बाबा की जय हो। तऽ हम अहाँके एंट्री कऽ गेलहुँ हेँ बाबाके दरबारमे। फेरसँ अहाँके नन्दी जी देखियौ अहाँके। तऽ हिनका सबके गोर लागि लै छी पहिने तऽ हम तऽ आशीर्वाद दियौ। देखियौ ई भऽ गेल, भऽ गेलखिन अहाँके महादेव। हर हर महादेव शम्भू शिव मुरारी। देखियौ ई भऽ गेलखिन अहाँके महादेव के शिवलिंग, विशाल शिवलिंग अइ अहाँके। कपिलेश्वरमे तऽ छोट चिन्ह छै। देखियौ अहाँके ई सबसँ विशाल हमरा एरियाके अहाँके सबसँ विशाल महादेवके शिवलिंग छथि। देख सकै छी शिवलिंग अलौकिक लागि रहल छै। ई अहाँके भऽ गेलखिन गणेश जी, गणपति बप्पा मोरिया, मंगल मूर्ति मोरिया। ई अहाँके कमेंटमे बताउ कोन माता छथिन। तऽ देखियौ हिनका सबके शीशामे पैक कऽ गेल कऽ देलखिन हेँ, किएक तऽ लागैए हमरा किछु जेवरात तेवरात छै। छोड़ियौ ओ सब बात। देखियौ हमर सबके भगवान बजरंगबली जी, संकट मोचन हनुमान। तऽ देखियौ अहाँके ई भोला बाबाके त्रिशूल भऽ गेलखिन, सबसँ हिनकर अस्त्र कहि सकै छी अहाँ। आ देखियौ अहाँके पूजा भेलखिन हेँ भोला बाबाके। देखियौ तऽ चलू हिनको गोर लागि लै छी। हर हर महादेव शम्भू शम्भू। तऽ देख लियौ ओमके लिखल छै। आ शिवलिंगके साइज दऽ कऽ हमरा कमेंटमे बताउ अहाँके गाँवमे एहन शिवलिंग अइ कि नहि एते बड़का। देखियौ देखियौ ऊपरमे अहाँके लाल मने लगायल गेल अइ। मंदिर अहाँके बहुत सुन्दर अइ, देख सकै छियै। पूरा देखा दै छी। देखियौ मंदिर अहाँके एक नंबर बेजोड़ मंदिर अइ। सी सी टी वी सेहो लागल छै। तऽ हमसब तऽ कोनो मने ओहन काज तऽ करै नहि छियै से सी सी टी वी हमरा सबके पकड़ि लेत। चलू गेट सटा दै छी आ भऽ गेलै दर्शन बाबाके। तऽ साइडमे मन्दिरके कैंपस देखा दै छी। देखियौ हम एहि साइड आबि गेलहुँ मन्दिरके बायाँ साइड। अहाँके मन्दिरके एहि साइड देखियौ तऽ जग भेल छलै तकर ई टाट लागल छै, बुझलियै फरकी। देखियौ अहाँके पोखरि देखियौ कते विशाल छै अहाँके। इएह पोखरिमे अहाँके बीचमे भोला बाबाके मूर्ति छलखिन हेँ, जे अहाँके ओ साइडमे छथिन विराजमान, देखायब हुनको। तऽ सबसँ पहिने चलू अहाँके बैकग्राउंड देखा दै छी पूरा मंदिरके बैकके। तऽ देखियौ हैया ई भऽ गेल अहाँके बैक मंदिर, पूरा अहाँके टेल्स लागल छै, से देख सकै छियै। देखियौ अहाँ एना बैठ कऽ बैठऽके छै, एना बैठ जइयौ, एना आरामसँ बैठ कऽ अपन वीडियो बनैयौ। देखियौ पीछाके दृश्य छै मंदिरके, कते सुन्दर लागि रहल छै। ई बहुत मंदिर पुरना छै, अहाँ सब देख कऽ बता सकै छी, कमेंट करियौ कते साल पुरना हेतै मंदिर। अहाँ सब देखियौ हमर भाय, छोट भाय अभिषेक झा, चलू हिनको से बातचीत करै छियै। तऽ देखियौ हमर भाइके हम बजेलियै, नहि आबै छै, लजाइ छथि। चलू बादमे कहियो वीडियो बनेबै संगेमे। मंदिरके अहाँके पूरा दृश्य देखा देलहुँ शुरूसँ लऽ कऽ अन्त तक। तऽ देखियौ मंदिर अहाँके इएह छै पीछामे, ई अहाँके नन्दी जीके भऽ गेल। फेरसँ देखा दै छियै ग्राउंड। हे देखियौ संकट मोचन हनुमान जी भऽ गेलखिन। ई अहाँके मंदिरके मने भोला बाबाके मेन भऽ गेलै। ई देख सकै छियै एल ई डी के, अहाँ सोचि सकै छियै ए सी लागल छै मंदिरमे, बुझलियै? आओर अहाँके एल E D screen T V लागल छै 26 इंचके, जे आन मंदिरमे नहि देखऽके मिलत। सब व्यवस्था छै एतऽ। देखियौ ई अहाँके बायाँ साइडके अइ, इहो गेट अइ, एतऽसँ एंट्री होइ छै, देख सकै छियै। तऽ अहाँके पूरा मंदिर घुमेलहुँ हेँ। तऽ वीडियोके लाइक, कमेंट आओर शेयर कऽ देबै, आ वीडियोके बढ़िआँ लागल हुए तऽ नीक कमेंट कऽ देबै, हर हर महादेव कमेंट कऽ देबै। तऽ ठीक छै, विदा लै छी। लास्टमे एतबे कहब, हर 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 महादेव भोले बाबा।